हँ, आब ओन्ने तऽ जे छै से दू चारि गाँव गेलियै हन तऽ ओन्ने तऽ ठकबे केलियै हन, लेकिन एहन के जे छै से सबके हम भरमा दै छियै आ तुरंत जे छै से जे माल पूँजी जे रहै छै, गहना जेवर पैसा कौड़ी, ई ललमुनिया तुरंत जे छै से ठकि लै छै। हँ, कोइ छियै? ओहो, ई लगै छै दूरा दरवाजा छै, गाम तऽ लगै छै आगे छै। हाँ, कोइ छियै? दैयो मैयो सब देखिए, साक्षात तऽ नाक के डी छी। एतऽ तऽ जे छै से एकदम लक्ष्मी विराज रहल यऽ। लक्ष्मीया साहब कहाँ गेलै? हाँ, कोई नहीं छै लगै छै आंगन में। लक्ष्मी साहब कहाँ छै? ओ, हम तऽ 12 बरस पाउस जानै छियै आ 12 बरस जे छै से आगे जानि रहल छी, सबके जे छै से कल्याण करि रहल छियै। एतऽ कोइ छै? ओ, एतऽ तऽ चूल्ही छै, जरूर हेतै एने। ओ, एने छी लक्ष्मीनिया, देखी के छी? ओ गे, साक्षात जे छै से देखी, भाग से जे छै से तोरा द्वार पर आबि गेलियो। तऽ नाक के डी छौ आ एतऽ जे छै से रे, जल्दी खो। कते हँसल खोसल जे छै से जेबे करबै टीचर छते तब ने जेबै। वहाँ को तऽ जोर से बदले तऽ मुंह फोड़ देबो। गे, आहा, खाइतो गे लक्ष्मीनिया, ई की बाजि रहल छै? के भेंट करे के ये मांगे वाली बुझाई। के छियै गे? भिखमंगिया छियै गे? तू चुप रह। लक्ष्मीनिया, एने या गे, हम मांगे वाली नहीं छियो। बैसू ने, दै छी। हम किछु नहि लै छियो। आ हम किछु नहि लै छियो। और की तोरा कष्ट छौ, ओ कष्ट जे छै से ई हरि कऽ चलि जाइ छियै। और ई तऽ साक्षात नाक के की डीह लै छियौ। छियै? की सब लै छियै तऽ कहब तब ने देबै। चाउर दियौ। चाउर से हम की करबो? चाउर सर अगर लै के भात रहतै दै, रहए। भात भात दै। बाबू, भात लैके हमरा कोइ जरूरत नहि छै। आ एकरा जे छै से एहि तंत्री के ललमुनिया के कहियो जे छै से भूख के प्यास के कोई जरूरत नहीं छै। बता, हमरा जे अहाँ छै किछु से लेबो नहि करबै? अपना देव थकैले दृष्टि लोग से थकैले नहि दे कुछ। बच्ची, देखै छौ? अपना देव दृष्टि से देखलियो हन जे तोरा जे छै से बहुत बड़ा ग्रह चलि रहल छौ, बहुत अच्छा। बड़ा संकट छै तोरा ऊपर। चुप चुप, हमरा पर? हाँ, सुनली हन जे तोरा नैहरा में तोरा बहिन के बियाह नहीं भऽ रहल छौ। ओ देखी, अहाँ तऽ हम हमी बुझाइ छी। हाँ हाँ हाँ, अपना देव दृष्टि से हम देखलियो हन, यानी 12 गो घर टकेलो हन आ घर देखिया देख देवी कऽ चलि दृष्टि से गेल। देखलियै जे सहिए बात छै, हमरा बहिन के 17 गो घटकैती हमरा अच्छा, बाप अच्छा, कऽ देख। लेलकै भाई। हाँ। 4-5 कट्ठा खेतो बिका गेलै, की कहू, अखन तक ले देख ले छी बुहा पोता लड़का छी। बच्ची, हाँ। लाल चावल के जरूरत नहीं छै। मार भात खा ले। नहीं दूध नहीं वाला दे, दूध नहीं, वाला। मार भात आर के खाइ के। चुप ले तू। दूध वाला चाय दे तब। बैसू ना अहाँ ना। हाँ, हाँ, हाँ। लेकिन बहुत जानकार लोग छी। हाँ। तऽ हमरा बहिन के बियाह नहीं होइ छै आ ओतबे नहीं, हमरा हमरा बड़की बहिन के हाँ हाँ हमरा ओकरा से पाछू जे बियाह भेलै 4 साल बाद हाँ, बियाह हमर हाँ। जे भेलै, एहि छौड़ा पर छौड़ा से जेठ 3 गो छी आ एकरा से छोट 3 गो छी, से वाक होतै खेलैत। हाँ हाँ, सब अपना देव 6 गो दृष्टि से। 7 गो धिया पुता भेलै आ हमरा बहिन के एखन तक धियो पुता नहीं होलै। बियाह भेबे नहि केलौ तऽ ना, तोरा छोटकी के बियाह नहीं होइ छै, बड़की के भऽ ओ नहीं भेलै। हँ, ओहो हो, ई धिया पुता नहीं होइ छै। ई ललमुनिया तांत्री वाली बहुत बड़ा जे छै से जो एकदम छै अंतर्यामी आ अपना सुनू ना। देव दृष्टि से देखै छै तऽ ओकरा जब कल्याण दिव्य हो जेतै। दृष्टि से अहाँ देखै छियै हाँ, हाँ। आ अहाँ के ऊपर वाला के शक्ति भेटल ये, अहाँ बुझ जाइ छियै, लाल बुझा कर जे छियै। हाँ, हाँ, हाँ। तऽ अहाँ एकर ई बीमारी के इलाजो जनैत होबै। जानै कि छियै। हमरा दिअ जे हम अपना नैहरा चलि जैतियै, भोरे टेम्पू धऽ के जैतियै आ साँझ में चलि अयतियै ओकरा दऽ के, हाँ, ताकि अच्छा। हमरा बहिन के एकटा बेटा बेटी भऽ जैतियै। हाँ। दिअ वाला चीज नहि। ए, झूठो के ठके लाबै छौ बेटा अरे बेटी बाप दे रे दे। बा रे सारा बच्चा, यार अगर ठके ठके ठकतो आ रे चुप ला तो चुप। बच्चा, खा खा के ट्यूशन अगर जाय ना रे। ठके के रहते रहे तऽ अन्न धन सब लेते रहे। ना, ना। लेकिन हमरा ए, तऽ किछो नहि। ई बाबा पर गेल छी बोहा पोता। हाँ, अच्छा ई अच्छा। अपना बाबा पर गेल छै टिट्टू भाई। बच्ची। आरो छो बच्चा हमर ओहन नहीं छी, बुझली? बच्ची, कोई बात नहीं, कहलियै तऽ जे हमरा ज्यादा दिअ नहीं ना। ज्यादा नहीं। हाँ। ओहन हेतै तऽ तोरा हाँ। साला मम्मी गे हाँ हमरा से एकरा बियाह करा दे ना बाप रे बाप। ए सुनू ना कल्याण हो ना, कल्याण ना, हो ना, ना। कल्याण हो ओकरा कल्याण हो। बात के बुरा नहीं माना हाँ हाँ हाँ। कहलिए कि सावा मोन माटि के से महादेव बनबऽ पड़तौ बच्ची तोरा महादेव हाँ आ ओहिके बाद ओहिमे 1.25 लाख रुपया खर्चा करऽ पड़तौ तब देखी तोरा बहिनो के शादी भऽ जेतौ आ तोरा बहिनो के जे छै से गोद भरि जेतौ ज्यादा नहि हम किछु नहि लै छियै हम नहि हम कतऽ नहि से हम कतऽ से ओते पाई कौड़ी आनबै हम तऽ सोचली 2 रुपया के लौंग में काट सोना बेच के दे सोना नथिया सारा धुआरे बोहर तोरा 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 कहै आहा चुपचाप रहे ला तू चुपचाप न रहै छै उ ठके ले लो आ तू सोना ठके बेच के ले। दही आ रुपया ओकरा हमरा रे हम हमे- हम तोरा जनमले छी कि तू हमे हमरा एगो रुपया मांगे छौ हाँ? कि ले दे ललको हमरा बहिन के बियाह पूरा नहीं हो पैसा जा छै से बहुत तो बुढ़वा दूरा पर बैसल बैसल हमरा ले बच्चा ले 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 कल्याण हो ले ले ना ले ना है सुन ने ई बा बाबा पर गेल छी आरो बाल बच्चा हमरा पर गेल छी हाँ। तऽ हमरा बहिन के बच्चा भऽ जा हाँ बच्चा बियाह भऽ जेतौ तियाह? हाँ बच्चा भए जेतै। बच्चा भऽ जेतौ ओहिके बाद जे छै से बहिन के बियाह नहि होइ छौ ओकरा बियाह होतौ अगर हमरा बात पर विश्वास नहि छौ तऽ जिंदगी भर तोहर बहिन कुमारे ही रहि जेतौ सुनू ना। और बांझिन के रूप ओकर बहिन देखै छौ देखै छौ देखै छौ देखै छौ जा जा दूरा पर सारा धुआरे झूठो ठके छौ हम तऽ जाइ छौ बाबा कहि हाँ जा ना बाबा के कहि जाइ छी पूरा हम आई बाबा के मुंह में हाथ देबो कहि ले और बाबा के हाँ। नीक वाला नहीं मुद्दल ये देखिए बोहक पोतारी ले, ले, ले। खाती खाई या भोग अपना हाथ से सिर्फ चारि टा दाना लाई में से सिर्फ हाँ सिर्फ चारि गो ला देखो बाबा देखो गहूम चाव पूरा दै छा ए कल्याण हो कल्याण हो आयुष्मान भव कल्याण हो के छै गे कल्याण ई हो हमरा नैहरा के बहिन लगै छै भेंट करायल छै ना बहिन ए झोरा आर ला के आयल छै देखै छौ माला आर पीन के ठकै ला लगे उ बहिन छा ए उठ दई देहो राम दिलाई देहो राम सबके है कल्याण करने वाली दई देहो राम दिलाई देहो राम सबके है कल्याण करने वाली एक कल्याण करे छो बाबा अच्छा हाँ यानी एकरा कथी मंत्र पढ़बै छै हमरा रे? नहि पढ़ाबै छै बाबू हाँ। ओ हमरा बहिन के जे धिया पुता नहि होइ छै तऽ वएह भविष्यवाणी बतबै छली तऽ पूछ लेलियै या पूछऽ मे की दिक्कत अच्छा तऽ ई बच्चा दऽ देतौ तोरा बहिन के आँय हिनको अहाँ की चाहै छथिन से पहिले कहब ए कहलकै जे हम दुनिया के चढ़बै छी आँय हम दुनिया के पूरा चढ़बै दुनिया के, आँय? पूरा दुनिया। नहीं झाड़ फूक करे हाँ, बाबा, पूरा दुनिया के, हाँ। ई दुनिया के चढ़बै छथिन, झूठो के लिए कहब ठकै ला आयल छा बाबा ई तऽ साक्षात जे छै से नाक के डी यऽ आ एहिमे जे छै से अहाँ सब एकरा समझ नहि रहल छियै तोही बुझै छियै हम के अहिना करके एते बड़का घर दुआर बना लेलियै या आँय? आँय? ई पहिले कहू तू निकल बाबा हो हाँ। एतऽ जे छै के जन्मल छै तू कहिया जन्मल हो आ हमरा पढ़बै रे छोड़ा ने। हमरा तोरा पढ़बै जन्मल तोरा सिखबै छै एतऽ बहुत जल्दी जे छै से तो तऽ बाबा के ठीक में तेल धैले छै तो तऽ नहि कहिए तेल धैले पूरे चाउर दही खैबे की भूखले मरबै ए, की मंगै छै? बच्ची एते की रुपैआ दै ले आ चाउर दै ले आ बच्चा देतै तब देखी तऽ बाबा पूरा दऽ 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 खेबो की बाबा एक मिनट बच्ची छोड़ा कतऽ गेलौ ई जे तोहर कर कर के घर छौ चल चौक पे छा आँय? चौक पे आ तोहर के तऽ मन करिए जे कुट्टी कुट्टी काटि दिए मौगी के बसा के रखले अछि है है आगा बाबा इधर सुनू एला तोर भगवा गेल अहाँ के जे ई घर यऽ हाँ। बहुत जल्दी जे छै से एतऽ ईटा के घर बने वाला यऽ ओहो एक मंजिला नहि हाँ चारि मंजिला चारि के एतऽ मंजिला। हाँ लिखल यऽ भविष्य में हाँ भविष्यवाणी अहाँ दोसर दिन आयब भविष्यवाणी करे हाँ कखनो कखनो हमरा ससुर के घर में है दौड़ा ल पड़े लगै लेकिन बाबू आबि कऽ चल चल माला बना देतै इएह ने हाँ लेकिन बाबा अहाँके मोरैत घड़ी हाँ तुरंत अहाँ जे हमरा बुझल छी हाँ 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 देखो देखो हाँ भविष्यवाणी जा पुतो कियाकि कुछ हम मंत्र दऽ देलियै हन रे, एक मत तें पूरी। तें तऽ जे छै से तोहर ई दशा छौ हैं कल्याण हो, कल्याण हो। जवानी आबि जा बैठ हाँ, ओकरा झगड़ा लगबैत रहे हाँ। एक मटकुरी दही खा कऽ आ ओहिमे पिल्लू फड़तौ आ बुढ़वा जे छै हाँ, जो- कल्याण हो जेतौ कल्याण हो कल्याण हो कल्याण हो कल्याण हो कल्याण हो हाँ के माताराम हाँ प्रणाम बच्ची तू के कहाँ गेलियै ये ये बैठे लग दिए ने बैठे लगे बैठे लग अरे, लाल चाहो खटका देने लेने काल के राम पापा की छै हैं? भिखमंगिया छै ए, मुंह बंद अरे तू स्कूल में नहीं नहीं स्कूले चलिए ओए अकेले स्कूल चलिए आ तोरा जिंदगी में शांति नहीं मिले हाँ हैं बूढ़ भागरा दिन दिन 65 साल जाए है तो ये जाके तोरा काय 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 ए बच्चा इधर सुनो। हाँ माता राम कहलियो देखा देखा हो बाबा तोरा तो माता पर बहुत जल्दी तोरा नौकरी हो गेला छौ। बैठू ना माता राम बैठ। कहै छै नौकरी हो वाला जकर नसीब तेज छै तकरा सरकारी नौकरी भेटै छै आ नसीब एहो छै तऽ बेचू तरकारी। बस अहाँ सब यानी माता राम कृपा रहते। बड़का भविष्य वक्ता बड़का छथिन। बहुत बड़ा बहुत बड़ा लल्लू भविष्यवाणी अकेले चल रहा है, भविष्यवाणी अकेले। कल्याण हो कल्याण हो। ए कमा के खेबा से नहीं हैं भगवान समांग देने छौ सब कुछ हैं बाबू दूगो तो एना पैरो कथी छै, बात दूगो छै, हाथो बुझै छै। छै हैं? घर में क्यों आवे है अथी अथी कपारे फोड़ राम मिलाया जोड़ी आ ये कान है ये कोढ़ी। आइयो ना दोसर दिन होतै। अच्छा बात करै छियै। सुनो ना हाँ। एकरा निकाल लगना ठीक है बाबू हम बात एकरा करै निकाल लगना सो कौन भेष में के आवे छै कौन रूप में कौन भगवान आवे छै तू किया ने बुझै छ हैं तू तो दिमाग के पहले इलाज करबा। तू एकरा दिमाग नाम के हमरा पोता के हाथ नहीं हमर पूरा चावल लए के जात रे सुनो ना घर में कथी देखै छियै? भविष्य ए, भविष्य घर घुसे छै घर निकलू अछि हमसब। अच्छा सुन हाँ हाँ माता बोल राम। बोल बोल। कहलो की कुछ दिन बाद आबू 2-4 दिन बाद कनी हमर जे बाबू है ने ओकर माथा करे कनी ढीला भ गेल छै ठीक छै ओकरा हम हॉस्पिटल में भर्ती करवा दै छी ओहि दिन अहाँके हम बजा लै छी। अहाँ कोन कुटी में रहै छी? हम बस बिन देखलपुर गो गाछी नहीं छै ओते जो हाँ। अच्छा अच्छा आम गाछी में। हाँ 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 बिन देखलपुर वही कुटिया में ललमुनिया ठीक छै, ठीक रहै छै कल्याण भविष्यवाणी। हे माता अहाँ प्रस्थान करियै बाबू हम देखै छियै ने आइए जी अहाँ प्रस्थान करू ना। छे पिल्लू बाबा आ कल्याण बाबा बच्चे। अपने बैंक मारा रे पढ़ल लिखल भऽ कऽ दिमाग में घुस्सा तोरा दुनू हम पागल छियै हमर कनियो पागल छै संगे संगे ई सुमा त तोहा सिमा छ जा अपन काम कर हमर घर में केओ आबे। आइ काल्हि कोन भेष में लोग घर में लूटे आबै छै दिन में पता नहि पकड़ा के छोड़ा उठल छै। चानन टीका खा के घुमै छै। हम दुनिया के झाड़ फूक करै छी सब हमरा लगबैया हैं एकरा कहने की कहियो एकरा दूरा पर चलि जाके खा पर थमा हम कहली की खा पर देखो देखो जा अपन ए तू जो परे ला जो जो कहली रे छोड़ा। हां बाबा रे कछुआ हां ई कहियो घर में ई दुनू प्राणी जे छौ डकैती करा देतौ। ठीक है हम करा देबै। अरे कनिया हां चल चल घर चल। रुकू ना रुकू ना जा अपना मुंह कते टुकु टुकु तकै छ। दे दो जा बाबा बाबू जा। जते तोहर मन बहसल छौ बहसाल मन के ई काज नहीं देता तोरा। मन बहसा छै एकरा ठीक पर मुत देलियै या हमरा दी सुनै में नीक लगे हन है नीक लगे हन है हैं लाचे ने होइ आ छै। कथी के लाज मुंह में मोट के रख देलियै वा मुंह पोता छोड़ा रे चल तू हमरा से। जा बाबू देबो बाबे छा तुम देबो चाचा धो के देलियो की अभी हम बाबू जा तू अपन घर जा जा अपन जा। जाबे हम जिंदा छु अंगना में जे ककरो देखलियो अबै हां त बुझ राखी बौआ की हाल है। काट दियो काट। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा ताकि कोई भी वीडियो हमार सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।